भैया, आवा आवा। कहलियो बौआ। हाँ भैया। ई लिस्ट ले आ धान है सामान निकाल के हमरा दे। लावा लावा कत्ती दे। कहलिया भैया, बहुते सामान के लिस्ट है, कोई आवे वाला है तोर पाउन की? हाँ बौआ, हमर ठेकेदार जी आबि रहल छथि। ठेकेदार? कोन ठेकेदार हो भैया? की कहियो बौआ, मनी गाछी साइड पर नहि काम करै छौ, उएह ठेकेदार आबि रहल छथुन। आ पहिला पहिला बेर आबि रहल छै तऽ केना हम सुखल उखल खिया दियै? हँ, ताहि दुआरे हमर कनिया कहलकै लिअ लिस्ट आ कनि सामान तामान आनि दिअ दोकान से। हँ। ओ अखन मनी गाछी में साइड चलि रहल छ ना? हाँ बौआ, की कहै छै, 2-4 दिन नहि ने गेलियै काज पर, तऽ फोन केने छलखुन मालिक, कहलकै कि किया नहि आ रहा है काज पर? तऽ हम कहलियै मन खराब है, तऽ उएह दुआरे आबि रहल है हमरा देखै लए। कहलकै तबियत खराब है, 2 किलो देख प्याज लै छियै। आयो भैया, मालिक बड़ा मानदान करे है हो। हाँ बौआ, हे से तऽ मानदान में कोनो कमी नहि केने होबन। है अल्लाह। हाँ बौआ। ए बोरा में पूरा सामान धऽ दिया। भऽ गेल? हाँ। चल, बिल कते के भेलौ? 2500 रुपया के बिल भेला। 2500 के? कहलियौ की बौआ, आबै छौ तऽ लऽ लिहा पाइ। आबै छै तऽ लऽ लिअ। हाँ, हाँ, अखन हे उधार। भैया, पैसा दऽ देता रहे, पैसा दऽ देता। भोरे से एको गो बोहनी बटा नहि भेलै हन। की कहै छै? तू घबराय कथी ला छै रे? ठेकेदार आबै है ने तऽ 5000 रुपैआ हम मांगबै, उएह में से तोरा 2500 रुपैआ हम दऽ देबै। हम चलै छियौ। तऽ ठीक है, कहन तऽ पैसा दैये दिया, लिख लै छै तोहर नाम। सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगे छै गमछा बिछाई के, सुतेला संगवा खटिया पर, सुतेला संगवा खटिया पर सेजिया सजाई के, सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगै छै गमछा बिछाई के। हाय हाय हाय, ई कथी अहाँ कर रहल छियै? आय, एकर की लाज शरम होय है कि नहि? आय, कथी है, कोनो फंक्शन उंक्शन है घर में जे नाच गाना हो रहल है? माँ जी, फंक्शन नहि छै, हिनकर बेटा नहि काज करै छै, ओ ठेकेदार आबै वाला छथिन। ठेकेदार आवे वाला है त तू एते किया सजल सवरल छौ? के ह तोर से ह कि यार ह कि भतार ह, आय, जे एते खुश छ? इहे कहथिन, हिनकर बेटा जतऽ काम करै छै ठेकेदार में, ओ ठेकेदार जे आबै छथिन आ हम एहन ओहन रहबै तऽ की कहतै, चुनालाल के कनिया केहन है? ओही के चलते पहिर उहिर के तैयार हो गेलियै माय। तब ना कहते खूब सुंदर लगै छी देखे में। हाँ, बड़ सुंदर छ। कहलियो कनिया छ त कनिया वाला लक्षण सीख आ चुपचाप से घर में घोघ तान के बैसग आ ज्यादा लट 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 नहीं कर आ छट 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 छट, पुतोह वाला लक्षण नहीं है करती। आय? ठीक छै, जाइ छै घोघ तान के घर में घुसि जेबै, चौकी तर में घुसि हो जेबै। हल्ला भऽ रहल छै। बौआ। की भेलै? चुना लाल आबि की गेल? भेलै? आबि गेलखिन सामान लऽ कऽ। कहलियै कथी एहिमे, कथी है बुआ रे बोरा में? आ, राशन पानी के सामान लऽ कऽ एलियै। राशन पानी? हाँ, कथी गेलै। मूड़न छै कि छठियार छै कि कोनो फंक्शन उंक्शन छै रे? गए गए, नहि मूड़न छै, नहि छठियार छै, नहि कोनो फंक्शन छै। आँय, आइ हमर ठेकेदार आबि रहल छथुन। देखबे केलही, 4 दिन से काज पर जाइ नहि छलियै, मन खराब छलै, तऽ उएह ठेकेदार जी कहलकै किया नहि आबै छलै, तऽ कहलियै मन खराब छल, तऽ उएह देखै लए हमरा आबै छी। एगो बुझलियै? रहता ठेकेदार अयतै तऽ अङ्गनामे लऽ के अयबही कि ओकरा बाहर कतहु बथानी पर बैठेबी? आँय? गाय गाय, तोरा दिमाग तिमाग नहि छौ? आँय, कोनो आन छथुन? आगे हमर अपन ठेकेदार है गन गई। आँय, आगे ओ हमरा बेचारा काज दैया तब 2 गो रुपैआ कमाइ छी ओकरा लागि के। आँय, आ ओकरा हम आन ठान कतऽ बैठा देबै? तू यहाँ कहि रे दऽ। बौआ। यौ, माय के बात कथी सुन छी? सब किछु लेलियै ने? एने सुन। हाँ, सब हमर किछु सुन। निकालि के जो तऽ नीक नीक चीज सब बना। हम अहाँ रंग जाउ घरमे। रंग बिरंग के चीज सब बना दै छी, ठेकेदार जी आते हुए। जा घरमे। हाँ। कहलियौ बौआ रे, दिन समय खराब चलै है, तोहर मौगी के लक्षण करम नहीं ठीक हौ। देखै छी तोहर मौगी केना छट छट करैत रहै। हम इहे सोचै छियौ कि कोनो पाहुन परक आबै तऽ ओकरा जरलाही काकी है ने, ओकरा बथानी पर बैठा दही जाके, अंगना में लाबे के जरूरी नहीं छै। आ तोरा जे खिलाबे के छौ पिलाबे के छौ, बथानी पर लऽ जइहे, खिला पिला दहिए, अंगना में कथी ला लेबे? आँय? शांत रह, शांत रह, जो जो, अखन हम तोरा से गप नहीं हम करब। भी शांत रहिए। अरे बैसा देबै तू जते कभी तते, जो। एगो बात कान खोल के सुन ले, कल हो के ऊंच नीच जे होता तो हमरा नहीं कहिए। गे, हमरा ई अपना ठेकेदार जी पर बहुत विश्वास छै, पूरा विश्वास छै, आ हम अपना कनिया पर। आजकल तो अपने आप पर देखत रही। विश्वास है ने, तू ठेकेदार पर विश्वास करे छे। जाइ छियो पठार। कहाँ गेलहुँ यै? हाँ, आज जोड़ै छियै। जो जो। अहाँ हरी बना दै छी नीक नीक कहलहुँ। चीज। हाँ। अइये ठेकेदार जी तऽ आइ एक भोर फोन केने छलै, कहलकै हम आबै छी, अखन तक नहि एलैये। आँय, नहि जानि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। Very contrasting road is not fantastic. कैसा रास्ता है, चरचक्का जो हम रोडे पर छोड़ दिया, अगर लेके चले जाते तो फंस जाता, फंस जाता तो मुसीबत में हम पड़ जाते, इसलिए हम पैदल चले आए हैं। मगर ये चुना ललवा का घर कौन सी गली में है पता ही नहीं चल रहा है। हम किससे पूछे किससे नहीं पूछे, कोई नज़र भी नहीं आ रहा है। वर्षा होके पूरा कचरा कचरा कर दिया, देखिए तो कितना कचरा है। This is not contrasting. ए बुढ़ी, हाय, के छी कोट पैंट वाला? अरे हम हैं ठेकेदार। ये कहें कि चुना ललवा का घर किधर है? चूनालाल के घर? हाँ हाँ। अरे चूनालाल तो हमरे बेटा है। ओ आपका बेटा है? हाँ। अरे हम उसका ठेकेदार हैं, जहाँ पर चुनाला हम काम करता है ना, वहीं पे हम ठेकेदारी करते हैं। उससे भेंट मुलाकात करने आए हैं, ले चलिए कहीं उसके घर पे। ये घर जाके जरूरी छै त पर खा रहुआ आवे तो पर घर पर जाके की करबे? हम बेटा के बजा दै छी, हमर बेटा भेंट क लेता, अब एहन से चल जाब अहाँ। ए बूढ़ी माता, अरे हमको जरूरी काम है, मुलाकात करना है, हमको ले जाने दीजिए ना। अरे हमर बेटा बड़ तमसा छै, की कहू अहाँ के। हमरा जे बेटा में आ घर वाला में झगड़ा भेलै से हमर घर वाला छोड़ के हमरा चल गेलै बीकानेर में, ओहिया से हमर घर वाला छोड़ के हुए पर है। आ हमर बेटा जे है से पलट के नहीं ताकलक अपना बाप के। हमरा तऽ कनी देखबो करे है लेकिन बाप से नफरत करे है, बाप के देख नहीं चाहे। और कहीं अहीं से जे लड़ाई झगड़ा करे से की करबै? अरे वो आपका आपसी में फैमिली मैटर है, उसमें हमको क्या लगा है कि हम तो ठेकेदार हुए ना, हमको बातें करना है, जरूरी काम अरे है। तऽ बात कोनो करबा के छै तऽ एतऽ पर रहू, हम बजा के ले ले आबै छी। घर पर जाके की करबै? हम जा रहल छी बेटा के बजाबे ला। उनको घर नहीं जाने दिया, बताइए तो हम कैसे भेंट मुलाकात करें उससे? आप यहाँ पर बैठा दिया, हाँ, कौवा काठी का तरह। बरसात भी आने वाला है। ठेकेदारबा आई एतै हमरा घर, ठेकेदारबा आई एतै हमरा घर। हाँ हाँ, उमैक ले उमैक ले, बहू के सगाई हो ना ताहि दुआरे उमकै छै। मैं की भेलो, किया बिन बिनाइ छ तू एते? रे एमहर आइ हमर ठेकेदार जी आबि रहल छ, तू ना तू रे आबि नहि रहल हो, आबि गेल खून। आबि गेलै? हाँ। बुझ, हाँ, कहाँ छथुन, कहाँ छथुन ठेकेदार जी? हमरा आउ अंगने रे अंगने। रे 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 लड़का एने एमहर। अरे फुलचनमा के घर नहि बनै छै, हाँ। ओतऽ पर खाड़ कऽ देलियै। कहलियै कि हम अपन बेटा के बजा दै छी आ जे भी बात विचार करे के होत कऽ लेब हमरा बेटा से। बाप रे बाप, गे मटकी में गे घाम झोसरी। आँय नहीं, कथी ला हमरा मुंह से गारि सुने ला तू चाहे जागे? तू हमरा गारि केहन पड़बे रे? आगे हमर ठेकेदार जी आयल खून हन, आइ हमरा से भेंट करे ला, आ से तू फुलचनमा घर में तू छोड़ के गेलही हन। आँय? अरे सही ये। में चलिए कर कुटुंब के बाहर ये में कहाँ रखना के छी? चाही। बुझा, ठेकेदार जी आयल छथुन, आ देखियो मैं ओते छोड़ के चलि एलै रास्ते में। गेदा गेदा बारिश में? हाँ बुझियो भीजो जेतै। अहाँ भीज एना जेतै करू। तऽ की भऽ गेलै? पानि के व्यवस्था कऽ के राखू, हम आबै छी लगले। नहि नहि आबै छी। व्यवस्था करै छी। लोक एतऽ अपनो कर कुटुंब ला जान प्राण नहि दै छै, कहीं ठेकेदार ला तो जान ई प्राण बुढ़िया केहन जरम चलली है से नहि जान। हम कते नीक पहिर उहिर के तैयार भेलियै जे ठेकेदार जी के देखब, आ से ई बुढ़िया बुढ़ौरी ठेकेदार जी के रास्ते पर छोड़ के चलि एलै। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम आने वाला। लेकिन हम नहि भेलहुँ बेमान। ठेकेदार जी, अहाँ एतऽ पानिमे भीज रहल छी। अहाँके my छल जे बूढ़ी माता एतऽ पर हमरा खड़ा कऽ देलकै, बरसात में भीगल है, ठनका गिरते ठनका में हम चल जेबै सबेर सकाल। टंगा बिगल फूल बनिया चलू, जल्दी चलू, से लऽ चलू, नहीं तऽ पूरा भीग पोछियौ। गेली, सर्दी खांसी बुखार भऽ जायत से हमरा देखत। बताउ, हमरा मायके समझ नहि छै, दिमागमे भुस्सा कसल छै, ताहि दुआरे यहाँ के आता धर देलक। चलू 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 बुझा। होने लगी बरसात मगर जल रहे हैं हम, होने लगी बरसात मगर जल रहे हैं हम। गदाय गदाय गे, नाक कान कटवा देलक गे गे, ते अपना सहियो ला नहीं करे है ते ठेकेदार वाला करे है। आय ई बुझौ त ठेकेदार एकर के लगतै से ठेकेदार ला एते सजाबै है, कुर्सी लगाबै है, आम काट के रखै है। आइ के सौ दिन ठेकेदार वा के लगतौ तोरा से कहतौ तू? आय केहन बात बोले छथिन माँ? आय ठेकेदार हमरा के लगतै? ठेकेदार हमर साईं जी काम करे छथिन। आ एते तऽ रंग बिरंग के प्रकार जे नहि देबै बना के खाय ला तो एते धो देबै अगना में जे मट्टी में बैठथिन। आइ बारिश होय से नहीं देखाई। आज जे तू हमर बेटा के प्यार कैले रहती ना तखन हमरा गोदी में पोता खेलत रहित रहा। आय आ से हमरा बेटा के तू देख नहीं चाहे छे, गुदाने नहीं छे आ ठेकेदार वाला हम काटे छे ठेकेदार वाला। कहलियन माय हिनका बेटा से हम ने प्यार करै छी त पड़ोसन प्यार करै छै, अपना टा के छैबे करै आय आ प्यार नहि करै छै त हम केना रहली हिनका पर? बोलथिन ने पहिले से हम ओए आबे दही छौरा के, छौरा के आबे दही तकर जा बाद हम बेटा। जा गए तिरगी तिरगी आबे हो गए। आय बुझा अंगना में के कुर्सी धऽ देलकै? हे कुर्सी अंगने में राखो। हे ठेकेदार साहब बैठो। अरे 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 देखे देखे अरे देखे बैठो। अरे बूढ़ी अरे माई घर में जाके अरे बोलने छे। अरे कुर्सी में पानी है, चूड़ा लाल बैग अंदर में रख दो। ये आइए जा ई राख। अरे हम आम ले ले काट के ठेकेदार जी के खिबै ला छियै। आम हम दै छी ठेकेदार साहब के, ला चल जो तू घर में, घर में जो तू। माय ला माय दाइ नहीं कर, हमरा मिर्गी नहीं चढ़ा के दै छौ, जो घर में लाथू ना। गे दैया गे दैया गे कुछ नहीं ऊंच नीच पूछे है के। तू पहले निकाल, पहले निकाल, जा पथानी पर जा। हम क्या बतानी पर जो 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 तू अंगना में रही त हमरा ठेकेदार जी के दिक्कत हेतै। ए ना किया कर छिलो? जो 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 जो। कहलियन ठेकेदार जी जी आम खा के देखथू ना मीठा है कि खट्टा है। आम हाँ, लिअ। This is very mango fantastic, this is पुच पुच। खाथिन ना पूरा आम है गुच गुच पाकि के मधुर भऽ गेल छै। दिस is very रस भरी आम। अरे रे ठेकेदार जी की मीठ लगलै आम? पूरा चीनी फेल एकरा सामने में। आहा इहे बहुत बढ़िया केलहुँ जे आई हमरा ई कुटिया में, छोट मोट कुटिया में अहाँ पधार लिए। आ कुटिया नहीं कहो, ये शीश महल है, शीश महल। शीश महल। हाँ। अरे शीश यहाँ के महल। लिए। इसमें एसी फेल है, एकदम ठंडा ठंडा कुल कुल बाहरी का खाथू ना, हवा खाली आता होगा। खाथू ना। पानि भऽ रहल छै। आउ ना, आउ ना कालू, ऊपरे आउ ना, ऊपरे ऊपरे जाओ। अच्छा अच्छा ठीक है कल, this is my water please. Okay okay आओ। Thank you. हाँ चुनालाल आइए आइए सर। अरे तुम्हारी मम्मी कितनी खड़ूस है, ऐसा मम्मी होता है क्या? हाँ? बैसिए सर बैसिए। बोले की चुनालाल कहै छी ठेकेदार जी, 4 दिन से तऽ मने खराब छै, ताहि दुआरे नहि जाइ छलहुँ हम काज पर। ओ हाँ। अच्छा कोई बात नहीं, मन खराब हुआ तो हमको फोन कर देना चाहिए था। मनी गाछी वाला साइड कहाँ गेलिए? हम नहीं गेलिए, 3 दिन काम केने छै मनी गाछी वाला नहीं साइड में। तो हम पियोन को जो बोल दिए थे अगर चुनालाल नहीं भी आए तो कोई बात नहीं, उसका पैसा लिखते रहना, चढ़ाते रहना हाजिरी। इएह हमर कनिया भेलै, देखियौ। नमस्ते ठेकेदार जी। हाँ this is so very beautiful कन्या। हाँ वाइफ वाइफ। हाँ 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 कन्या। हाँ, बहुत छोटा अच्छा सा है। घर है मेरा, छोटा सा परिवार। हाँ ठेकेदार जी पानि पी लेथिन ना। सो वेरी ब्यूटीफुल नाइस। कहलहुँ की हाँ। तरुआ सब छानने छलियै दियौ ने। ठीक है, लेकर ए ए चुनालाल, आय। This is not तरुआ, तरुआ अरुआ भगवा नहीं खाते हम। ओ। हम तो खाते हैं अच्छा और पीते हैं खच। ओ। समझ गए ना? यानी कि मुर्गा चाही। हाँ मुर्गा मसाला मा सिगरेट। अच्छा हाँ ये सब खाते हैं। तऽ की अहाँके अखन चाही? अखन तऽ मुर्गा नहि आनलियै। हाँ, की हाँ। कहै छी? अच्छा छोड़ो ना, वो सब जाने दो। आय। एगो सिगरेट लेके आओ ना, जाओ ना। सिगरेट? हाँ पैसा दे। नहि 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 रहै दियौ, अपन पैसा रहै दियौ, हमरा पास है पैसा, हम लऽ लेबै। अहाँ कथी लए घबराइ छी, हमरा पास है पैसा। अच्छा जाओ जाओ जाओ। अरे तोरे केना हम कहि दियै ठेकेदार जी के पैसा हमरा पास नहि यऽ, दऽ दियौ। आँय अरे एके बेर जेना जे हेतै कहबै 5000 रुपैआ दऽ के जाउ। हाँ जाइते काल मानि लेबै। ठेकेदार साहेब खाना पीना लगैयै? बहुत दूर से आयल छथिन ना, भूख तऽ लागल होतै हिनका। देखिए खाना पीना लगाने का कोनो जरूरत नहीं है, आम खा लिया मेरा मन भर गया। वैसे भी हम आपको देखे ना, आपको देखने से बस मेरा मन देख के गदगद हो गया, गदगद हो गया। कितनी सुंदर है, ऊपर वाला कितनी फुर्सत से आपको बनाया है। हाँ अब कैसे रह रही हो नेंगरा टेंगरा ये चुना लाल पे? हाँ अच्छा लगता है वो? कैसन बात बोले छथिन, ओ तऽ हमर पतिदेव जी छथिन ना। अरे हम कब मना किए वो पतिदेव नहीं है? हमारा कहने का मतलब है ये तो झोपड़ी में तुमको कैसे मन लगता है? अरे तुमको तो हम जैसा स्मार्ट घर वाला होना चाहिए। अरे हमारे घर पे भी रहोगी ना तो हम फैंटास्टिक रूम है, बढ़िया बेड है, एसी वाला रूम है, सच में? तुम ऐश मौज रानी की तरह रहोगी, तो सुनो। कभी कोई चीज के तकलीफ नहीं होगा। ठेकेदार जी एगो बात कहू, ऐसे हमरा अहाँ से एगो बात करे के छलै हँ। बोलो क्या बात? अहाँ हमरा घर लाके 500 के रोज दै छी ने ओहिसँ घर नहि चलै छी कनिका बढ़ा देबै रोज तऽ ठीक रहतै ना। निकी और पूछ पूछ, अरे ये बात तो पहले ही ना कहना चाहिए था। अरे चलिए ठीक है, उसको हम 800 रुपया का रोज देंगे। सच में? ठेकेदार जी अहाँ कते सुंदर छियै। वैसे भी आप अहाँ भी हमरा बहुत घर सुंदर वाला हो। के तनख्वाह बढ़ा देली रोज, कते नीक छियै अहाँ। क्यों नहीं बढ़ाएंगे, जो सामने इतनी सुंदर हसीना हो और हसीना के देखकर मेरे देह का पसीना ना छूटे तो ये फायदा ही क्या है। अहाँ के रंग रूप देख के कुदरत भी हैरान छे, कते सुंदर छिए देखे में, मन करे है ऐ नैन में नैन मिला के देखते रहूं, नजर न हटे पलके न झपके, बस ऐसे ही देखते रहूं। एक बार अहाँ के जो हम देख लेब तो हर जगह अहीं आ नजर एबे हमरा, हर जगह। तुर जा। ए सुनू ना, के सबके बेटा के देखलिए लेकिन अपना बेटा नहीं केकरो नहीं देखलिए। अरे ठेकेदार रहे, जिम्मेदार रहे या रईस रहे, कोई भी कर कुटुम आवे तो ओकरा दूरा दूरा जबर बैसाबे के चाही, लेकिन हमर बेटा घर में लाके बैसा देले। देखै छै ठेकेदारवा गेलै कि नहि गेलै। चुनालाल कनिया, ये कनिया माय माय कोई नहीं नजर आबि रहल है, ने हमर पुतोह है ने हमर बेटा है, ठेकेदारबो नहीं है, भले चलि गेल आफत के जड़। हमरा टेंशन छलक हँ कि ओ ठेकेदारबा के घर में बजा के रखले है, अगर कल होके ऊंच नीच भऽ जेतै रह तऽ कते बदनामी होइते रह, कहैत रह केहन बमवाली के पुतोह है। आँय, भले चलि गेल कोई नहीं आब, लेकिन ई दुनू कतऽ गेलै ठेकेदार के साथे? हमरा बुझि पड़े है कि कहीं हमर बेटा छोड़े ला गेल होते। हाँ ठेकेदार के छोड़े ला गेल होते, भले लेकिन चलि गेलै तऽ ठीक भेलै। आम नहीं खेलकै, आम नहीं रखल हो। जाने मन तू खूब है तू खूब ये क्या कर रहा है? है, दिल हमर बेटा अंगना में हेबे ने। तुझ पे फिदा है, तू मेरी महबूब है। आइ से हम अहाँ महबूब भऽ गेलियै। सच में? हाँ। अहाँ तो बहुत प्यार कर लगली। बस। तो ठेकेदारवा के बाजू। बस एनाहिते बहाना बना बना के हम अहाँ से मिले ला चलि आयल। गे माय गे माय, ई दुनू घर में है तो हमर बेटा कहाँ है? हाय, हमर बेटा कहाँ चलि गेल? गे दैया गे दैया, गे ई मौगी नाक कान कटवा देलकै गे, गे की करियै गे, गे ने। पहिले कहै चलियै गे। जा की गेलौ गे, किया तू तू घर तोरा हम भेजने छलौ ने बथान पर, तू किया ने रहै छी बथान पर? हाँ? बथानी पर हम रहियो। ये ठेकेदार जी आयल छथुन, आय की सोचथिन, की सोचथिन हाँ, जे चूनालाल के माय केहन है, हाँ, खाली क्या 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 बजै छलै, की कहतौ हिमताई हैत हमरा। हम क्या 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 बजै छियै? ताहि दुआरे तू तू बाहर छी तऽ घर में के हो? घर में, घर में के गाना गा रहल हो? घर में जाके देखी, घर में जाके देखी तू। ठेकेदार तऽ अतऽ छलै। हमरा घुमाबै ले चल। देखी सुनी, एमहर आई तू, एमहर आई, माय बड़ खराब, बड़ नटिन, बड़ बदमाश। देखी सुनी सुनी माय गे, हमरा किया कहै छै माय गे? माय तऽ बड़ खराब हो। ठेकेदार ठेकेदार बात का हमरा शिकायत करे हमर, हमरा बहू के फुसला के घर में घुस गेलै। हमरा कुछो नहीं कह, हम कहलियो कि रे बौआ ठेकेदार हो तो ओकरा धऽ दही बथानी पर बैठा दही, बथानी पर सब कुछ दही खाना पीना, लेकिन तू हमर बात नहीं बुझले। रुक एकरा हम पकड़ के हम निकालै छी। बढ़िया भेलै, बढ़िया भेलै कि मौगी के बढ़िया से थक जाय। हम कहै छलियै कि नहीं मौगी पर भरोसा कर, तोहर मौगी नहीं नीक हौ, तऽ हमर बात नहीं बुझलक। तू हमरा अहाँ केहन, अहाँ केहन छी? आँय, लाज शरम नहि होइया? आँय, इज्जत नाक कान नाम के कटेबे, इज्जत नाम के इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचे जा तू। हाँ, एक राति हम दुकान की चल गेलहुँ, तू ठेकेदारवा के बातों में आबि के, हाँ, बहलावा में आबि के तू घर में घुस जेबे। ओ गर्मी लागै छै ठेकेदार जी के तऽ पंखा में ले गेल। हाय, यहाँ पे खुद है पंखा, देख देख यहाँ पे पंखा लगा है, हाँ, यहाँ का पंखा छोड़ के घर में का पंखा तुम चलाते ही। तो है ना करे ठेकेदार जी के खूब बढ़िया से मानदान भाई दिया। मानदान काहे थे करने के लिए, बाहर में घर में नहीं। हाँ, ऐसे ठेकेदार कहै छथिन हम अहाँ से बहुते प्यार करै छी। भले लेबर मजदूर छियै लेकिन केहन छी अहाँ? आँय? अरे अहाँ के हमर बेटा घर में लेला एहि दुआरे के ठेकेदार छियै, मान सम्मान कैला, अहाँ ओकरा बहु पर नजर डालली है। आँय? कते गद्दारी के लिए यहाँ पर भरोसा रखने चलो, आ भरोसा के यहाँ तोड़ देलो हमरा। अहाँ के हम कते कम आंदोलन केने चलो अहाँ के अबैया के लिए। जे आइ हमरा अंगना में ठेकेदार जी आबैया, ई चीज बनाब ऊ चीज खियाब ऊ चीज खियाब, आ तब हमरे साथे यहाँ एते बड़का गद्दारी गद्दारी। देख बहुत बड़का के धमकी वाला सारा देख सुनल, हम तऽ पैदा ही करै गलत करै छै सारा छड़ी। गलत कथी करै छियै? नीक करै छियै। हाँ, भले गरीब छियै लेकिन इज्जतदार छियै। हाँ, तऽ की ठीक छै। चाहै छियै यहाँ यौ? पैसा के लोभ में आबि के ककरो बहु बेटी के कुछ से कुछ कऽ दियै। अरे एहन पैसा हमरा बेटा के नहीं कमाए के है। निकलू एतऽ हमरा घर से, घर से निकलू निर्लज कही के। जाइ छी हम। तमीज नाम का चीज नहीं। निकल जाओ। बहु बेटी पर नजर डाल डाले है। हाँ? मगर आइ के बाद सुन ले, हमरा साइड पे आबे के कोई जरूरत नहीं छै। ओए! हम निकाले छै तोरा आइ के बाद। अरे अरे जो ना। अहाँ निकालब कि हम नहीं आयब, नहीं आयब, नहीं आयब। हमरा नहीं ओहन रुपैया कमाए के या। हाँ, इज्जत से बढ़ के रुपैया नहीं होइ छै यौ। तो अहाँ ठीक की है ना बाजब? तो जो इज्जत है तोरा पेट भर देतो, तब भूखे के दर दर भटकबे ना, कतौ काम पे न तो यार ठेकेदार के काम जरूरत जाओ, पड़तौ। जाओ। तो दो। अरे शरीर रहते ना तो यहाँ न काम के के चप्पल के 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 नीचा के तू के हम लगे न कटौनी अपना कुल कुल हंसौनी। पसंद भेला। दामन में दाग लगवे वाली। हमरा से गलती हो गेलै, हमरा माफ कर दू। हम कथी पहिले ही गलती कहै भऽ गेलै? छलियौ। ओ रुपैआ पैसा के लोभ में आबि के तू कुछ से कुछ कर गए। पैसा कौड़ी के चक्कर में आके हम बहक गेल छलियै। फट। अब हम तोरा पर कते विश्वास केने छलहुँ जे हमर कनिया एहन नहि यऽ। आ तोरा ताहि खातिर दुआरे माय के तोरा- भगा देलको अंगना से। माय हमरा माफ कर देथिन, हम बहुत बड़का गलती अरे केलियै। हमरा से की माफी मांगे? जो सास से माफी मांग ना, सास से माफी मांग ना धोतिया। यौ है जो नाटक अखन हम कमा देले। तामस चढ़ल, तू भागि जो हमरा नजर से, भागि जो। मैं गलती भऽ गेलो। तू सही में कहै छली, अनजान आदमी के कखनो घर में नहीं घुसाबे के चाही, केकनो आंगन में नहीं आने के चाही, ओकरा दूरा दरवाजा बैठाबे के चाही। आ से तोहर बात काटि के हम आइ एते बड़का गलती केलहुँ। की करबी, ताहि लए के उएह गलती के परिणाम हमरा मिल गेल। आइ तोरा अपन गलती के एहसास भेलो ना कि हमर माय जे कहै छलै से सही कहै छलै। माय बाप कभी बाल बच्चा के लेल गलत नहीं सोचे है, बाल बच्चा के लेल अच्छा ही सोचे है। लेकिन तोरा पति से हमरा नफरत भऽ गेलो उ मौगी के खातिर। तू सोचली कि हमर माय बहुत नट्टी ने बदमाश है। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै, बूढ़ पुरान कोनो गलत नहि कहै छै। अरे कोई भी अनजान व्यक्ति रहे ओकरा हाला हाली अंगना में नहीं आनी, हाला हाली परिवार के सामने नहीं आनी। ओकरा दूरा दरवाजा केनो सर कुटुम रहे ओकरा दूरा दरवाजा रखे के चाही। केतनो हित किया नहीं रहे ओकरा दूरा दरवाजा पर राखू, ओकरा ओते स्वागत करियो। आइ देखियो, आइ ओहि गलतीके परिणाम हमरा मिल गेलै। आइ बैक मायके बात काटि के आ देखियो ओहि ठेकेदारबाके अंगनामे आनलियै आ ठेकेदारबा देखियो की से की कयलकै। हँ, ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी, जेहन गलती हम केने छलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।